कहै छी महाराजी बनेमे गाँव दिन बड़ फायदा है रे बा रे बनी ना महाराजी तब पता चलतौ। 10 गो रुपैआमे ई गाँव जो, उ गाँव जो, पारखत माज तऽ आरती कर, ओहि 10 रुपैआमे ओहन काम हमरा बुते न होतौ। जाइ छी ओहि गाछिएमे बैठे। कमंडल तमंडल सब छूटि गेलै। कथी एहिमे? खाली चंदन टीका है। ठीके है, छोड़ि देबी आश्रम ताश्रम, हम न चाही हमरा ओहन आश्रम। कते बढ़िया स्थान है, यही मचानाके स्थान बनबै छी हम। यही मचानामे विश्राम कऽ लै छी। कतऽ जाउ दोहरा के ओहि कुट्टीमे? बड ठंडा के दैया। हे भगवान, यही बस में बैस में महाराजी बना देला आ यही बैस में सब कर्म करवा देला। कैला? खाली पेटे लागी ना। जे अभी 5 गो रुपया दऽ देलक, कहलक बाबा ई कऽ दा। 10 गो रुपया दऽ देलक, बाबा उ कऽ दा। हे भाई, हम भीख मांगै छी कि महाराजी छी? बे कहै छी से रे, ऐसे बढ़िया तऽ भीख दुख मांगि के खायब तऽ 500 700 रुपया रोजके मिलत आ 10 किलो चाउरो मिलत। सर कपार फूटल है हमरा जो महाराजी के बात में आबि के महाराजी बनि गेली। महाराजी कहे, बच्चा मेरा शिष्य हो जाओ, तुम ये हो जाएगा, तुम वो हो जाएगा, तुम बड़का तपस्या हो जाएगा, घंटा हो जाएगा। सार मंदिर के घंटी बन के रह गेल छी जे अब ये बजा दैया। बनबो करती तऽ महंत बनती, तब ये बनि गेली पुजारी। सब चीज करै छी हम, पूजा पाठ करबै छी हम, ले ये फाट महाराजी बड़का बुढ़बा सार। नहीं तर यही वयस में हमरा ई करम भऽ गेल आ करम फूटि गेल। लोभ के लाभ आ लाभ से बिलाभ हमरा कऽ देलक। कते बढ़िया रही घर में आ गाँव में। ई गाँव के महाराजी बनला से होते अथी कुछो न होती फायदा, कोनो फायदा न भेल हमरा। एते दिन हमर 2 साल 4 साल बर्बाद भेल आ महाराजी के नामो हमरा में रजिस्ट्रेशन भऽ गेल कि फना महाराजी भऽ गेल यही बैचमे आ सार फायदा कुछो न भेल। ऐसे बढ़िया कतौ नौकरी चौकरी लागि जैती ने तऽ जे मनके बात है जे हम पूरा भऽ जाइत। कते गर्मी लगे। आइए देखै छी छौड़ा सबके सब चीज भऽ गेलै। बाबा तऽ एतै बैठल है। दिमाग खराब करैए सब। दंडोत बाबा, एना केले मुँह लड़कौने छ बाबा हो? दंडोत तऽ दंडोत। फरकेबो ने करै छ, नमस्कार करै छियै तऽ। की फर्क है तोरा सबके? कुछ भेलो बाबा की? बड़ विपद में बुझाइ छ बाबा हो। चुप ना। हो के कथी कहल गयो तोरा हो? तू एकटा गांव के शान छ, पुजारी छ, के कथी कहल गयो? गाँव तोरा के ना शान कथी छी हम? गाँव के तऽ पूरे शर्मनाक चीज बनि के रहि गेल छी हम। हो तऽ समस्या की छ, कहबा तब ने हम चारि गोरा लग एगो कहबा। समस्या रहे तब ने कहियौ। कोई मारल का की? हो तोरा कह, तोरा चाय नहीं दै छ कि दुनू टाइम खाना नहीं मिलै छ कि दूध उठौना नहीं कऽ देने छ? हम जेबै ने। हम पूछे छी बौआ, चाय पिए लागी हम मनुष्य जीवन में पैदा लेने छी? हो तऽ यदि चाय पिए के रहे तो हम जानवर के जीवन में हम अथी में हम पैदा लेती ना। हो बाबा, तऽ कते बढ़िया तऽ गाँव में तऽ तू भगवान के भक्ति में आ जुड़ल दूध छ। बुढ़बक भगवान के नाम ना ले। रो बा, एना केला कहै बजै छौ? सब कर्म बिता देलक भगवान एही वयस में महाराजी कऽ के। एही वयस में? हो तऽ तू अपने बनल कि ना? रे, हम बनली नहीं, हमरा बनायल गेल है महाराजी। कते बढ़िया सब लोग तोरा गाँव में पूजै छ आ तू केना कहै छै? रे, वही पूजाबे लगी हम महाराजी बनली है। तऽ कैला कि बनल? हमरो मन में कोनो आस्था है, प्रेम है, मन में सब चीज है। हो तऽ भगवान प्रति तोहर प्रेम के ने जानै छ कि तू कते तू मन लगा के भगवान के सेवा करै छ सेवा। नाम लेत रहे तोर की बाबा? कहि दै छी बौआ, हमरा कैला तू औरो मटिया दल धारै छै आगि में? हो बाबा, कथी भेल भीतरी? कथी छ तोरा मन में से कहब रे, तब ने। एगो बात रहियो तो गनैयो बौआ, आत्मा कनैया भगवान के पूजा करैत करैत। बाप रे बाप, बड़ अनर्थ के बात बजै छ बाबा हो। भगवान के पूजा करैत करैत कहूँ आत्मा कनतै? भगवान के पूजा कर लोग खुश रही बाबा, देख देख केना बजे हो। हो तोरा तऽ मुक्ति मिलत, मुक्ति जल्दी। दूर बुढ़बक, मुक्ति मिलत हमरा? मुक्ति मिलत? रे, हम तऽ कते के मुक्ति कर देलियै आ हम तोरा तऽ मिलल तऽ खाली सुकटी मिलल। तऽ ई बात बताब, कथी के मन में लालसा छ तोरा? रे रे, ई कहत बौआ रे, कते एज होइत हमर? तोरे सब जकाँ छी या दू चारि बरस के जेठ छोट होइबे से है ना। हाँ। आइए देखै छी सबके, हमरा अगाड़ी के जन्मल छौड़ा सबके धिया पुता भऽ गेल। आत्मा कनिया हे तो तू धिया हमरो मन है ना कि हमरो परिवार रही। बा बियाह करे ला कहानी। हाँ देखो। ए हे ई बात है रहा देखी तो दुआरे मुंह लड़का के बैठल है। कहै छी ना एगो हम कथी कहियौ बौआ, बड़ दुख है। जा से हम मन रह त केला बाबाजी बन गेला। कहि दै छी बौआ तू सब चल जो, अब एहि गाछी में हम अपन डेरा रखबो, वही मचाना पर गुजर करबो, मुदा वही मंदिर में नहीं जाबो। आई कुटी में के भगवान के आरती देखेतै? कोई देखाबो हमरा वही कुट्टी काटी से नहीं है मतलब। आ पेट फुला बाबा के खाना बना के के खियेतै? मर जा वही पेट फुला बाबा के पेट में आगिया था ले। रो भाई के मतलब तू साचो नहीं जब हा? तो झूठे कहै छियौ, पेट फुला हमर गुरुजी मर जाए। नहीं बाबा, बाबा के बियाह करे के मन ए, है जरा ना करे हो। हाँ हाँ तऽ कहली ने बौआ भीतरी से कहै छै, भीतरी से कहै छियौ बुझले। खरीद दिए फाटल पुरान करा दे की मिल के। महाराजी बनली हो, महाराजी बनली। बारे बा बड़ दुख छौ। महाराजी बनली हो, महाराजी बनली, आ यही बैस में पतारका महाराजी बनली। तोरो बड़ दुख छ लेकिन आब कानै छा आय ओहि दिन में तो एकदम फाइन का बोलू हम बड़ हिम्मतगर छी, बोलू हम दुनिया संसार से हमरे कोनो मतलब जानलियै नहीं है। जब उ महाराजी बोलते ओकरा बोली में हम फसल जाए। कोनो मोहनी तोहनी जड़ी बुझाय तोरा सुंघा देलक तै टाइम में हो। की जाने गेलियै है तो तू टेंशन केला लै छा? रे आब न टेंशन लू, हमरा तऽ रजिस्ट्रेशन पास भऽ गेल महाराजी के। हो तो बीच दलदल में कैला छा फसल, या तो एहि पार हुआ चाहे एहि पार हुआ। हम तऽ कहै छी कोई वही पार करा दे, कहाँ कोई हाथ पकड़ के करा दे या। तो गाछी में बैठ के कनबह तऽ के तोहर सुनता? तऽ कतऽ जाउ, हमरा लागी तऽ दुनिया अन्हार भऽ गेल है। लोग सबके कहबह तब ना करा देता। रे कोन सार लोग के न बुझी छै। आ एकटा कह तऽ। हमरा कन कोन हम जवान नहीं छी, हमरा में जवानी में आगि लागि गेल है। हम धिया पुता दू चारि गो 10 गो पैदा नहीं कर सकै छी। तऽ कऽ सकै छह। हे हे बाबा छुट्टी नहीं तब करते दिन से। नहीं कोनो बौआ। लागि गेल हा तोरो दाना रे पानी। कहली ना दैया के दुख दैया बुझी जाय। ए हे कुट्टी के दाना पानी तोरा लागि गेलै आ बाबा के ज्यादा भऽ गेल की रे बैठारी कुट्टी दाना। के दाना पानी ना हमर दाना पानी कुट्टी के लागि गेल है। ओहि दिन में मतार बाप कहलकै रे बेटा बाबाजी नहीं बन, बियाह तो शादी चल कऽ दै बियाह शादी छियौ। कऽ दै छियौ। महाराजी बनती तो अयोध्या के बनती, काशी के बनती कि गांव के कुट्टी के महाराजी। छी। ए कतौ तऽ भगवाने है ने हो आँय? रे कतौ भगवान है। भ्रष्ट भऽ गेला भ्रष्ट तोहर कहि दै मति छी भ्रष्ट भऽ गेल छ बाबा बाबा। हमरा तू सब दे औरो कहि दै छियै मन नहीं खिसियो। मन नहीं तो आबे जे शराब दे दे बाबा में हाथ ना तो मुर्गा बन जेबे। तोहर तऽ शरापो नहीं आब लगता। तोर कुछो नहीं लगता, तोर मन में पाप भ गेला। पाप भ गेली का दुनी रे हम बुझै हो छी। धर्म कर्म करे छला, धर्म के दुनिया में छला, आब तू पाप के दुनिया में लाद दऽ देलह। भ गेली आब भ तोहर गेली। कल्याण नहीं छ। नहीं हमरा कहली ना नमक नहीं छिड़क बुझले। बैठल बैठल जे मिलै छला सब बंद करा देले जाइ छी हम सब गाँव में। रे बौआ रे सुन न कहै छु भाइये होइबे कोई भाइये होइबे, अब तोरा सबके गोर लागे कहै छु कोनो फाटलो पुरान है तऽ कनिका देखी। आ बियाह कहिए के छोड़बह? ए बियाह छोड़बै कथी, पकड़बै ओकरा, बियाह होती तब आ ना। तू अपने से कहबह तोर जे भैया छ साँढ़ सन के भाई तो दुनिया दुनिया के बियाह उ करबै छ, तू जे कहबह दिल खो तो अपन दुखनामा तऽ उ नहि कह देता। नहीं ले नाम वही सार के नाम नहीं ले, उ कहल कि तू गेले महाराज में तो तोरा हिस्सा पट्टा कुछ नहीं देबू। आ आब हमरा बियाह करे के मन भेल, बियाह के समाज तो आब बुझै छियै छोरा सबके जे भेलै तब ऐसे पहले तो भाई महाराज के झांसा में आबि के धसल चलि गेली, धसल चलि तब गेली। कहै कि केकरो कहला पा नहीं उड़ऽ चाही, पहले अपने देखऽ नहीं, चाही। नहीं कहता एहि बयस में महाराजी बने वाला बयस है, कहता का है कोनो एंगल से बुझा जो कि हम महाराजी के भगवा पहन सकै छी। केला मन बदल गेल बाबाजी भगा हो अरे तो माने तऽ है महाराजी ना। बना वाला तऽ कथी बियाह कऽ के लोक महाराजी नहीं रहे है से तू बियाह नहीं केला हैं? हाँ ठीक है सुना ना फंस गेलियै महाराजी के एना चक्कर कर में। ना हम जाइ छियै तोरा भैया ला तोहर समस्या हम बतेबो कि ना। जो ना पूरा गांव के मालूम है ई समस्या, हमर भैया के की कहबी? अह बाबा माछो माछ खाए के मन करे। फेरू बाबा नहीं कहना भगले की ना गामे गामे छिछियाइ जो छल जो देखल नहि होइ छ आ उ उतारि देबह तऽ नहि होता जब मति भ्रष्ट भइए गेल छ कहि दै छियौ। छिछोरा देख बाबा फलामा भऽ के बेटा, हमरा नहि खिसियौ, कहि दै छियौ। मुख ठीक में नहि राम होतौ। राम आ बगली में छुरा लोक छिछोरा लकेला बाबा भऽ देखबै गेलै छ। हो। चल चल, छोड़ि दे। छोड़ि दे, चलि जा। सार फेकुआ नहीं तर एकरे दूरा पर जाइ छियै। ई जे सुटुर के सुटुरबा के बेटा गुचिरबा जे है ने चाहिए अभी बजे साठ घाट करके दुनू फेकुआ आई गुचिरबा एक नंबर बदमाश है। सार खोजते खोजते चलि आयल हमरा। जोरे सार बीड़ी पिए ना जाने छियौ जे मंदिर बाबू जे सिगरेट पिए। सार दू चार दिन हमरो रह पिया देने। सार फेकुआ नहीं तर राम बुझे छी ने हमरा के तऽ दुख है एहि बस में। कह तऽ कुट्टे छोड़ के गाछी में एलियै, सार सब खोजैत खोजैत गाछी में चलि आयल। कैला कोन है? आइए की भेल बाबाजी? भौजी छी। रे प्रणाम करही ना। और प्रणाम बाबाजी। अच्छा चाचा लगतो। चाचा। प्रणाम। हाँ। बाबाजी। आइए कुट्टी के छोड़ के एजे चलि आयल छियै? हाँ कुट्टी के छोड़ देलियै सार पेट वाला महाराज के। आइए कैला ये? की कहू भौजी, की कहू, बड़ दुख है हमरा। दुख है बे अकेला? यही बस में दुख के पहाड़ गिर पड़ल हवा। ए कहू तो भौजी, अहाँके घर वाला से खराब देखे में लगे छी? कहू ना खराब छी? कनिका कनिका कते बढ़िया हाथ गोर है, चुप ससुरा अभियो मजाक करे छे। त घौना के लाते पसार ले छी मौगी लखाइए। की कहू भौजी, बड़ दुख है। बैठू ना। नहीं कहू ना कथी हम। महाराज जी के सब चीज छोड़ देलिए, खाली कपड़ा मात्र पहनले छी, बुझले कि ना? मन में पूरे छोरा जगह है, महाराज जी वाला सब चीज छोड़ देलिए। आये तो जब यहाँ रहे तब महाराज जी बन के लगेली एक दिन छमर छाई क के। मन से नहीं बनले, उ तो बोली के जाल में फंस गेली आ उ हम महाराज जी के अथी में चल गेली, लेकिन महाराज जी बने में बड़ दुख है भौजी। ए तो दुखे का कहते आदमी काट अथी क के रहल है, की की ना करे पड़ी महाराज जी के लागे। हमरा नहीं भैया बर्दाश्त भौजी। जब नहीं बर्दाश्त भेल त पहिलते ना बनती नहीं। भौजी एक बात कहू, अहाँके देखे छी हमरा घर दिसन बराबर जाए, हमरा मायो सबसे देखे छी बराबर बात करे। हाँ वो तो भेटी है। भौजी हम गोर लगे छी अहाँके बेटा के क्रिया खा के कहै छी भौजी। चुप, हमरा बेटा के क्रिया त्रिया नहीं खावा, एक बेटा है। नहीं विश्वास दुआरे खा ले लिया, विश्वास करू ना, ई भतीजा के कसम खा के कहै छी भतीजा मर जा। है चुप ले ई क्रिया चल, चल, ई। ए भौजी गोर लगे छी। गोर लागे छी उल्टे हमरा बेटा के क्रिया खाय छै उल्टे गोर लागे छी। नहीं क्रिया नहीं खाय छी भौजी, आगे हमरे क्रिया है, हमरा माय लखन का समाद पठा दियो। कथी के? केहनो फाटलो पुरान से कहियो बियाह करा देत। जरे बा फाटल पुरान ये दुकान में सामान बिकाय है जे हम फाटल पुरान लाइब दे बा हम ताक दिए। फाटलो पुरान से कहियो गोर लगे छी भौजी, की करबे हमरा गलती भ गेल जे हम चल गेली महाराजी जोरे। हां ये यहाँ के घर में तो यहाँ के केओ अब देखे न चाहे हिया। कैला? कैला एक चोटी बुढ़िया कहते काने जे बेटा रे नहीं बन नहीं बन जिंदगी बर्बाद हो जतो। तार त अखन तक घौना करत रही हब ई अखन घौना करै छी। की कहू भौजी, की कहू, आब हमरा नहीं बर्दाश्त होइया। हाँ की आप कहला नहीं आब आँख फूटल तक ला बर्दाश्त होत। ई कदी खेल बुझी छियै जिंदगी के? फूट गेल करम हमर, जर गेल कपार। ई देखो ना आब। ओ फूट गेल करम हमर, जर गेल कपार। आँख से लार बहे, आँख से लार बहे, जना बहे कमला धार। त ये ना कनला खिजला सब किछु न होत। ये ना नहीं भोकरू मुँह अथी कह के। बर्दाश्त होइए भौजी। त जाओ ना एक छिपा पानी में डूब के मर जाओ। ऐसा फाट के कनाइयो। हाँ। अहाँ के दोसर के बात नहीं पसंद पड़े, उ जे ढोरबा के ये तो के पेट रहे जे कान फूक देलक त चल्ली नाचे एके टांग पे। हम जानती तो सार के हम छाव में नहीं होती है। छाव में नहीं, जिंदगी तो बर्बाद कर लेली। अब अहाँ पहिले ये तब कथी होत किछो न होत। एने रह बाबू जिंदगी भर कानू भ गेले। जाओ घंटी बजाओ गे ओइ जा आ आरती देखाओ। भौजी केहनो जे खोज देती लुलबी अनरी और कोतरियो जे खोज देती त हम गुजारा बकरा जोरे कर लेती। ये सुनो, अहाँ माइये के ई समाज कह के है ने। माई के कह देबे हमरा। हम जाके कह देबै, एते हमरा लग घौना नहीं पसारू। आ अहाँ सुन न रे, तोरा मौसी तौसी हो? ये मौसी तौसी के भऽ गेलै बियाह के, यही लागी रहती वहाँ बाबाजी बनल। कुमार में जे कहलिए हमर बहिन से कर लू बियाह, तऽ नहीं, हम बाबाजी बनब, हम बियाहे न कहियो जिंदगी में करब, आ एकर फुटल करम। तैया तो सार बाबाजी के झोंकरा चढ़ल ठीक जाने के लिए कि बाबाजी बनला के बाद में बियाह करे के झोंक हाँ चढ़ल। ये जब ठेस लगी ना तो बुद्धि बढ़ै है, बुझलिए? हमरा तो ठेस कथी, हमरा तो ठोकर लागि गेल। ठीक है, हम जाइ छी, हम माई के हम कहि देब की एना घौना नहीं पसारू। चल रे, चल। कह देबे अब कुट्टी छोड़ के गाछी में चल गेल। हाँ, एहने रहू। चलू, चल रे, चल। ये हम चलना पर रहबै। लू, जाइ छी, लू। जाओ ना, कहिए देबे भौजी। हाँ ये कहि देब। बढ़िया से समझा के कह देबै। हाँ हाँ, कह देबै। ओ सार पेट फुला के होते सारी ये जल अब ग्रहण करबै आ यही गाछी में रहबै। ई